हमर एकटा समाद लेने जा। समाद ककरा लेल? अपना बाबू ले। आर ककरा ले? उनका जाकर कह दिया हूं जे हमरा विरोध मीटिंग सीटिंग नहीं करे। हमरा सबटा पता अछि, ई मीटिंग सीटिंग सब किछु नहीं होवा वाला छै, बस परिणाम भयंकर हेतै। तऽ की कुलदेवा के सब बात के खबर छै? ओकरा बैसकी दऽ के कहलकै कि सत्ते बुचिया हमरा सब प्रेम करैत अछि आकि ठकि रहल अछि, आकि कुलदेवा से सेहो ओकर लाट घाट छै। हे भगवान, हे भगवती, कुलदेवा हमर बाबू के नहीं छोड़त। हे बुढ़िया काली माई, हे बुढ़िया काली माई। ओकरा बैसकी दऽ के कहलकै कि सत्ते बुचिया हमरा से प्रेम करैत अछि, ओकरा सब बातक खबर छै। ओकरा मीटिंग मीटिंग दिया के कहलकै कि सत्ते हमरा से प्रेम करैत अछि, केओ घरक भेदिया अछि, ओकरा पता लगा रहल छै, ओकरा सब बातक खबर दऽ रहल छै। की भेल? एना किया बड़बड़ा रहल छी? अहाँके हाथ एते ठंडा केना भऽ गेल अछि? हमरा किछु नहि भेल अछि, हमरा गर्दन सुखा रहल अछि, पानि दिअ। हाँ, बाबूजी, बाबूजी। अबै छी। ओकरा सब बातक खबर छै, हमर बाबू के। लिअ पानि लिअ। आब मोन केहन अछि? हमरा किछु नहि भेल अछि। हम बुढ़िया काली थान से आबि रहल छलहुँ तऽ कुलदेवा हमरा रोकि लेलक। फिर की भेल? कहलक अपन बाबू के जाकऽ समाद दऽ दहक, मीटिंग सीटिंग से किछु नहि हेतनि, परिणाम भयंकर हेतनि। बाबूजी, ओकरा सब बातक खबर छै। केओ घरक भेदिया अछि जे ओकरा सब बात के खबर दऽ रहल छै। पहिने ओ भेदिया के अछि तकर पता लगाउ। मुदा अहाँ मीटिंग सीटिंग छोड़ि दिअ बाबू। बौआ यौ, अहाँ हड़बड़ाउ नहि ने यौ। ओ छौड़ा हमर किछु नहि बिगाड़ि सकैत अछि। ओ अपने नेस्तनाबूत भऽ जायत, हम ओकर व्यवस्था लगबै छी। मालिक, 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 कुलदेवा दलान पर आयल छै, अहाँके बोला रहल अछि। बाबूजी, बाबूजी, अहाँ शांत रहू। जब कहि दहेगा घर में नहीं छथिन। ए, रे, रे, राइफल निकालता। आइ ओहि छोड़ा के देखै छियै, घर बुझी भांग नहि आ नगरी में नाच। बाप भरि जिंदगी मांगि कऽ खेलकै आ बेटा रंगदार बनैत अछि, हमरा बजबैत अछि। बाबू भगीरथ झा के बजबै छै। बाबूजी, बाबूजी, अहाँ शांत रहू आ घर में रहू। ए, आब हमरा नहि सहल जायत। आइ ओहि छौड़ा के देखै छियै। बाबूजी, हिनका हमरे सब पर छै। आइ सब पर तपत किछु नहि रे बसदेवा। जी मालिक। जो दादाजी केरा वाला कृपाली पहलवान जी सबके बजे। जी मालिक। आ सुन। जी मालिक। पाछू बाटे। जी मालिक। बाबूजी, बाबूजी, अहाँ शांत रहू। हम ओकरा जाके दलान पर गप करै छियै। हे! बैठो तुम दोनों घर में। मैंने चूड़िया नहीं पानी है। आज कुलदेवा को छठी का दूध याद करवा के ही छोड़ेंगे। गोर लगै छी कक्का। कुलदेव की छियो? हम काजे आयल छी, तमसाव नहि। मुदा अहाँ ई राइफल किएक लेने एलहुँ अछि? तो डाँड़ में थिरनाट खोसने किया चलै छै? तो तऽ हमरा मजबूर कऽ देलही ने रे। तो घरक बच्चा हमरा दलान पर किया के बजलही? तू तऽ आंगन में सोझे चलि अबिते। हम तऽ थिरनट्टा रखिते छी, मुदा अहाँ रे, हम तऽ मास्केट आ के 47 सेहो रखै छियै, एखन लऽ कऽ नहि आयल छी। हँ, बाज, की बात छौ? हम अहाँसँ गप करऽ लेल एलहुँ अछि तऽ हमरा राइफल देखा रहल छी। रे, अहीं सबक बरघरिया घर हमरा बदमाश बना देलक। हम थिरनट्टा नहि राखब तऽ की करब? ई सब राखऽ लेल मजबूर करा देलहुँ अहीं सब। राइफल देखबै छी, एखने छीन ले। ए, बिसरि गेलियै कक्का रे, जखन मधुपुरा में आगि लागल रहै तऽ हम अहीं के जाइत के रही गामक रक्षक। मोने होत गुरेसक एमपी पोठियाक सब जाति के हाँकि कऽ सोनपुर पर हमला करे वाला छल, तऽ तखन ओकरा सबके डरा धमका कऽ हम एहिठाम से भगेलहुँ। तखन हम अहाँ सब लेल बड नीक रही। अहीं खूटक घूटर झा के बेटीक बियाह चोरा कऽ हम करबेलहुँ, तखन हम बड नीक रही। अहाँके खूटक खूट के कएकटा कन्यादान में हम संग रहलहुँ, तखन हम बड नीक रही। आब हम गुंडा भऽ गेल छी। देख कुलदेव। की देखू कक्का? रे हाँ, हमरा विरोध मीटिंग सीटिंग करै छियै, की बुझै छियै? पकड़ि कऽ मारि देब, सुनि लिअ। रजाइ दिन हम मारल जायब, सोनपुरमे आनि बसात आबि जायब। हमरा लेल सिर्फ हमरे जाति तऽ नहि मरत, हमरा लेल आन आन जाति सेहो मरत। देखियौ ओकरा सबके, ई सब हमरे जाति के नहि छै। एहिमे चमार दुसाध गुआर ताती सब छै, जकरा सोनपुर वाला निरस देने छै। एकर सबक जमीन कौड़ीक दाम कीनल गेल, एकर सबक मसीहा हम छै, हम कुलदेव। देख कुलदेव, तू एखन तामस में छे। अरे तामस में तऽ अहाँ छलहुँ कक्का। हाँ, हमरा राइफल देखबै छै ने? एहन एहन कतेक राइफल अहाँके सोझा आनि कऽ खसा देब, आ गोली कतेक लेब, 10-20 धम्मा आनि देब। राइफल देखबै छी? राइफल के जमाना गेलै कक्का। आब हम डेली अंदर पैंट जकाँ AK-47 बदलै छियै। हाई देनिहारो पुलिस छै, जकरा पर पर हाथे कूद रहल छी। सर, पुलिस वाला के नानी दियाओ जे हमरा सोझा कऽ ठाढ़ होत। पुलिस में तऽ एक ताकत नहि छै। ठीक छै, हाँ, हमर राइफल दऽ दे। राइफल दऽ दे? रे एहन एहन कतेक राइफल हम अहाँके दऽ सकै छी कक्का? मुदा हम गाम लेल तेहन किछु नहि केलहुँ अछि जहाँ हमरा विरोध मीटिंग सीटिंग करू। अहाँके मीटिंग में के तेहन आयल छल जकर चरित्र उत्तम रहल छै? आब हम नेना नहि रहलहुँ, हमरा सबटा पता अछि। अहाँ अपन भावट समेट लिअ, नहि तऽ हम नहि कहि सकै छी जे की की होत। सबटा जवाब दही यहीं पर। ई अपन राइफल, एकरा उड़िया के राखू आ कहियो काल तेल तेल सेहो दैत रहिए, नहि तऽ बिझा जायत। ठीक छै, देबै। ठीक छै, इधर कॉल सुनल माफ। एखन हम जा रहल छी, गोर लगै छी। एकटा बात और हमरा सुनबा में आयल अछि कि ओ लड़का भाई के अहींके घर में नुकायल छै। जँ ई बात सत्य छियै तऽ जान लिअ जे की की होय। ठीक छै, गोर लगै छी। चलो रे। आइ बिहार के राज्यपाल आबि रहल छथि तऽ प्रशासनक लोक दिनमे कएक बेर आबैत जाइत छलाह जे कतऽ मंच बनत, कतऽ पंडाल, कतऽ रुकता और की खेता आदि के व्यवस्था मे सब लागल छलै। अखबार में पहिनहि से चर्चा भऽ रहल अछि। पटना से प्रकाशित दैनिक प्रदीप, हिंदुस्तान भास्कर सभक आमुख रंगल छै। अतेक महत्वपूर्ण किएक बनि गेल अछि सोनपुर? आइ सोनपुर वासी सब एहि प्रशिक्षण केंद्रक महत्व बुझलक। ग्रामीण दस्तकारी और कला प्रशिक्षण केंद्रक सबसे पैघ उपलब्धि अछि बुचियाक श्वेत श्याम चित्रकारी। ई मिथिला कला से हटि के बनाओल चित्रकारी अछि। चित्रक शीर्षक दारिद्र्य सौंदर्य। एकटा बात और अछि जे बुचियामे परिलक्षित भऽ रहल छै। रहि रहि कऽ ओकर आँखि नोरा जाइत छै, आँखिक आगू अन्हार जकाँ पसरि जाइत छै, मोनमे झंझा बात उठि रहल छै। बुच्ची दाइ आ बुचिया मे बड़ के अंतर होइ छै। बुचिया पढ़ि नहि सकली, एकर दुख छै ओकरा। लोको पागल कहत जँ बुचिया छलै कि स्त्री माथ उठाउ, स्त्री की छी। जाम कर तकिया। सदियों सँ सैंडविच बनि जीव रहल अछि। जहिया कहियो कोनो स्त्री छटपटेबा के कोशिश केलनि, ओहि सैंडविच के पुरुख क्षण में खा गेल अछि। एहिमे लागल स्वादक आनंद में पुरुख आइयो निमग्न छै। मुदा पनपि रहल छै। ओ कोनो आतताई पुरुख के छोड़त नहि, अपन बापो के नहि। जोक जेना खून पी मोट भेला उत्तर भट्टा देह से खसैत, किएक नहि ओ स्वार्थी जीव के चूर चूर के मारि देल जाय। बुचिया माय के शारीरिक शोषण कयल गेल। रसीहीन भेला पर हमरा जकाँ दोसर कुमारि के देह चूसै में लागि गेल। बुचिया के बाप प्रेम बाबू ओ कनियो ने सोचलक जे ओकर जन्म देल बाल बच्चा के की हाल भेल हेतै। कोमलांगनी बुचिया माय पासिन चलौलक, कोदारि पारलक, दोसरा खेत में मजूरी केलक, कुटनी पिसनी केलक, तैयो निर्रन भूखाल पेट ठार करेज पर पाथर राखि कऽ अपन बच्चा के भूखल सुता सुता कऽ रहल। जकर जवानी गैत कऽ देलनि प्रेम बाबू, ओही पुरुख के जे किछु एना ओना कऽ देल जाय तऽ कोन पाप? अपन बापक पाप मुक्ति के केटा उपाय अछि जे ओ पाथर मारि मारि चौक चौराहा पर ओकर हत्या कऽ देल जाय, मरला उतर गर्दन पर एकटा पोस्टर लटका देल जाय जे एकरा स्पर्श नहि करू, ई अपन विवाहिता अबोध बाल बच्चा के प्रत्यक्ष केने अछि, एकरा पर थूकू। मुदा गिरधर के की करत बुझियो, ओकर पालल जा रहल अपन उदरस्थ अंश के की करत बुझियो, ओ तऽ आब पेट में इम्हर से उम्हर सेहो घूमि रहल अछि। पापी पुरखक निष्पाप संतान, ओकर कोन दोख? नहीं नहीं, ई तऽ पाप थिक, महापाप। मुदा गिरधर तऽ आश्वासन देने रह जे एकरा दबाई दऽ कऽ खसवा देतै, तखन तऽ ई निष्पाप संतान मरि जायत, मरि जाती। नहीं नहीं, केनो नहीं, एकरा नहीं मारा देते बुचिया, ई तो ओकर संतान थिक, ओकर भाग्य विधाता होती। एहिमे बच्चा कोन दोख? दोख तो ओकर बापक थिक। आ जो हम ही मरि जाए तो कोन हर्ज? हमर माय के हमर ब्याह के चिंता सेहो नहीं रहते, ऊपर से ई कलंको नहीं लगते जे कुमार कन्या के पेट रह गेलै। मुदा हम मरब तऽ हमर बच्चो मरत। नहीं नहीं नहीं, ई ले मुदा ई 3 मास में कहियो गिरधर दर्शन धरि नहि देलक। पापी पापी स्वामी, एकरा माफ करब उचित नहि। अतिथि पधारि चुकला अछि, स्वागत गान प्रारंभ भ चुकल अछि। एखन अहाँ श्री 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 कमल मोहन चुन्नू सँ सोनपुर गाम के लाइव कमेंट्री सुनि रहल छी। राज्यपाल अपन दल बल संग सोनपुर पधारि गेल छथि। हेलीकॉप्टरक आवाज से चारू कातक वातावरण में अनघोल मचल अछि। गामक वातावरण हेलीकॉप्टरक पंखा सँ उड़ल गर्दा सँ तोपा गेल अछि। ऑफिसर सब में अफरा तफरी मचल छनि। राज्यपाल संग सटि सटि के सेल्फी लेबा में सब व्यस्त छथि। राज्यपाल पेंटिंग देखैत देखैत आगू बढ़ि गेला अछि, मंच पर पधारि चुकल छथि। माइक हुनका आगू लागल छनि। अपन अमृत वचन सँ राज्यपाल प्रथम पुरस्कार लेल पेंटिंग दारिद्र सौंदर्य के प्रथम स्थान सँ सम्मानित करबाक घोषणा कऽ देलखिन। मुदा ई की? ई पेंटिंग कोनो बुचिया नामक बालिका द्वारा बनाओल पेंटिंग अछि। राज्यपाल बुचिया के पीठ थपथपा रहल छथि, फोटो घिचा रहल अछि। ओ देखू, हेलीकॉप्टर जा रहल अछि। ओ my God! हे, चल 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 चल। सोनपुर वाला के छाती आइ बड़ चौड़गर भऽ गेलैक अछि। हुनकर गामक नातिन बुचिया सौंसे राज्यक जनता के बीच आइ प्रसिद्ध जे भऽ गेल अछि। कएकटा गौआ के पहिल बेर भेलै जे हमरे बेटी किएक नहि भेल। चल भाई। देखियौ, बुचिया के राज्यपाल सम्मानित केलकै अछि आ से अखबारक मेन पेज पर फोटो छपल छै। हमरा बुझल छल ई छौड़ी एक ने एक दिन जरूर कमाल करत। अहाँ देखियौ आ नाचू। अहाँ एना किएक बाजि रहल छी? बाजू नहि तऽ की, जखन देखू तखन बुचिया ई बुचिया ओ। अहाँ अनर्गलक गप कऽ रहल छी। हम की अनर्गल गप कऽ रहल छी? सौंसे गाम मे अनघोल भेल अछि। कथी अनघोल भेल अछि? से की अहाँ अपने नहि जनै छियै? तऽ देखू मुँह सम्हारि कऽ गप करू नहि तऽ। नहि तऽ की हमरा पर हाथ उठायब सएह ने? पता नहि कोन जादू कऽ देने हौ अबरनिया पर जे ओकरे पाछू बेहाल रहै छी। अहाँ अनाप शनाप बाजि रहल छी। हम की अनाप शनाप बाजि रहल छी? जे देहक सुख लेबऽ लेल अहाँ हमरा निरसने छी, वएह देहक सुख लेल हमहूँ कलपि रहल छी। हम अहाँके की निरसने छी? से की अहाँ अपने नहि जनै छियै? देखू, अहाँ हमरा पर गलत आरोप लगा रहल छी। एकटा पति पूरा दुनिया के धोखा दऽ सकैत अछि, मुदा अपन पत्नी के नहि। आब अहाँ हद पार कऽ रहल छी। हँ, जखन पानि माथ से ऊपर भऽ जाइ छै ने तखन हद पार भइए जाइ छै। ओही राड़ीक चक्कर मे हमर घर लेसा गेल। देखू, अहाँ ककरो एना गारि नहि दऽ सकै छी। हम केकरो किया गारि देबै? हम तऽ ओही छिनरमी के गारि दऽ रहल छी। ओकरा कियो और नहि भेटलै, हमरे मांगक सिंदूर पर डाका मारलक पपियहिया। अहाँ हमर माथ गरम कऽ रहल छी। सुपत गप कहब तऽ माथ तऽ गरम हेबे करत। आर कतेक भतार छोरा शंखनी के से नहि जानि। अहाँ एहन यहाँ तऽ कतेको हेतै। चुप हरामजादी। हाँ, आब इएह बाकी छल। हो ई पपियाही दुआरे हम हरामजादी भऽ गेलहुँ। चुप करू नहि तऽ हम बिसरि जायब जे अहाँ हमर घरवाली छी। तऽ बिसरने तऽ छी। जहियासँ ओकर देहक स्वाद भेटऽ लागल हन तहियासँ कहिया मोन पड़लो हम अहाँके। देखू, अपन मर्यादा में रहू। वाह, मर्यादा तोड़ू अहाँ, हम मर्यादा में रहू। हम कोना कऽ अहाँके श्रद्धा संग दऽ रहल से नहि जानि। हमरा किछु तेहन करबाक लेल बाध्य नहि करू। किछु तेहन, किछु तेहन तऽ अहाँ बस ओकरे संग कऽ सकै छी। घर में आबैत मात्र गरजि सकै छी। गारा में का झुमका जे छन गुच्ची दाई के लेल। के के कहलक अहाँ के उल्टा पुल्टा गप? के कहलक ई पूछू, के नहीं कहलक? सौंसे गाम के पता छै अहाँ बुच्ची दाई के प्रेम के बारे में। सबटा झूठ अछि। कनिको मोन में कचोट नहीं भेल। दूटा धिया पुता अछि, कोना एहन कुकर्म करब? चुप, अब एक शब्द बाहर केला तऽ हम तऽ चुप्पे छी आ चुप्पे रहब, मुदा केकरा केकरा चुप करेबे? चुप। आब भेलो ने मोन अस्थिर, तखन से बकवास करै छ। की भऽ रहल छै गिरधर? किछु नहि बाबूजी। कनिया किया कानि रहल छै? किछु नहि, ओहिना। कियो शौखे कनैत छौ? की भेल कनिया? किछु नहि बाबूजी, हमरा संग अनेरे बहस करै छल तऽ हमर हाथ चलि गेल। तोहर एते हिम्मत कोना भेलौ हमर पुतोह पर हाथ छोड़बा? बाबूजी, ओ बुच्ची दाई के अखबार नहि जा होइ छौ रे। रे बुचिया, ओकर माय बच्चलन अछि, कुलक्षणी के नाम जपै छथि। बाबूजी, गरीब हमरा सब लेल जुग जुग सब बच्चलन आ कुलक्षणी अछि आ रहत। बौआ हौ, ई सिनेमा नहि छियै जे तू हमरा डायलॉग दऽ रहल छह। ई तोहर घर छियौ आ तों अपन बाप संगे गप कऽ रहल छह, बुझलहक? बाबूजी, कम से कम अहाँ हमर हौ, तू एहिमे बता जकाँ किएक कऽ रहल छह? कनिया, हम अहींके निहोरा करै छी, अहाँ चुप भऽ जाउ। ई तऽ वंश लोढ़ा भए गेल। बाबूजी, हाथ छोड़ि दियौ। किछु सँ किछु बजैत रहैत अछि। बस बड़ बजनता भेल अछि आ एकर बाजल छोड़ा हे गिरधर, बाबूजी, बुचिया के पेट में हिनकर गर्भ छै, तें ही हमरा थप्पड़ मारलनि। ई पापी छै। नहीं पापी, आप तो हमर देह ने छुबियो। भगवान, कनिया। जोर पपिया। हे भगवान। यौ, दिन बीतल, मास बीतल, पारिवारिक शोक से निवृत्त होइते गिरधर बाबू के बुचिया के याद आबऽ लगलै। यौ यौ, बुचिया तऽ कम से ओकर देहक याद कनि बेसिए छटपटावे लगलै। ए, राज्यपालक प्रोग्राम अखबार में समाचार संग चित्र छपला से बुचिया में ग्लैमर जुड़ गेल। खाली गिरधरेटा नहि, गामक कतेको गिरधर ओकरा पर फिदा भऽ गेल। यौ, उम्हर भैगरथ बाबू के बुचिया ख्याति सहन नहि भऽ रहल छै। केना हेतनि? ई पुबरिया टोलक संस्कार वाली बुचिया आ एतेक सम्मानित कोना भऽ सकैत अछि? जरूर बुचिया माय के कोनो तरघुस्सी चमत्कार छै जे बेटी के पुरस्कार भेटलै। आ मुदा गिरधर गिरधर के बुचियाक देहक गंध बेर बेर अपना दिस घीच रहल छलै। उनका नहि रहल गेलै, साँझ में नुकाइत नुकाइत बुचिया के टुटलाहा घर दिस चलि देला। बुच्ची दाय, की बना रहल छी? की बना रहल छी? सुरुज तऽ मिटा देलियै, मुदा दाग कर रहिए गेल अछि। गिरधर बाबू, अहाँ स्त्रीके बाजारक चीज बुझै छियै की? खबरदार जे कोनो एहन होना अधला चेष्टा केलहुँ तऽ। ओ, ई की भेल अहाँके? ई 3 मास में हमरा की की नहि भऽ गेल अछि, ता दूर हो। वाह रे वाह, जकरा ले नाक कटाओ सएह कहे न कट्टा। अहाँके बुझल अछि, अही कारण हम अपन बाबूजी से लड़ि लेलहुँ, अपन पत्नी पर हाथ छोड़लहुँ, तकर परिणाम ई भेल जो अपन प्राण त्यागि लेली। आब अहाँ एना किएक कऽ रहल छी? तखन तऽ अहाँ सबटा सत्यानाश कऽ